कनिया, कनिया, बुझाइए नहीं है, घर खुले है आ कतऽ है बेपत्ता छै, कोनो ठेकान है? है ई कलौ के अखन समय छै, खाय पिए के समय छै आ कतऽ बेपत्ता रहै छै, नहि बेपत्ता रहै छै। कहली कोनो चीज तऽ एना झरके है जे पूछू नहि। आइ आबै तब कहियो कहै छी दूटा बात। हे, कतऽ सुरसुरियार घुस घुसै छ? तऽ घर में नहीं जइयै। आ कतऽ गेल छलै दीप नेसला? दीप नेसला कतऽ जाइ छ? दिने देखार कतऽ दीप नेसबै? गेल छली काकी लग घूमऽ। कथी से? ए ए ए, फेरो झूठ बजै छ, फेरो झूठ बजै छ। तू काकी लग गेल छलह? काकी लग तऽ कतऽ गेल छली? देखल की हमरा से? देखेलकै गा, देखलकै। हे, देखै छ तोहर कनिया गेल, चाल ढाल तोहर खराब भेल जा रहल है। हाँ, बड़ खराब छी तऽ एकरा कथी होइ है? हम छी अपना लागी कि ने? अपना लागी, अपना लागी। आ हमरा सबके देख किछु ऊँच नीच जे भेला तऽ बर्दाश्त नहि करबै, से बात तू बुझि ले। तऽ कथी कऽ लेती हमरा? कथी कऽ लेतै? मारि देतै? मारि मारि नहि देबै कि घर में रहनाइ मुश्किल भऽ जेतै। ये जेना एकरे राज चलै है। भागो, बेटा के हमरा लगन कला नहीं अलगई है आ ई कहाँ दर हमरा घर से निकला दै है। बेसी बुझैया। ए, वएह दुआरे तऽ, वएह दुआरे नहि कुछो कहै छ ने तऽ हमरा दुनू बाप के तू आँखि में धूल झोंकने छ। ए, भेलै एते भाषण हमरा लग ठोकौत, दिमाग खराब कर दिया एते बुढ़बा। ए, नीक बेजा कहै छियै तऽ भाषण उल्टे हम ठोकै छियै, भाषण उल्टे ठोकै छियै। अच्छा, ठीके है, ठीके है, एनाहिते टेढ़ रह, एक दिना तोरा जम्मा टेढ़ जे छ ने, जम्मा एक दिना तू सोझ हेबह, से तू बुझि जा। माथा हमरा गरम। चाचा भैया। के? हमी छियै। घरे जाइत रहलियै, कथी भेल ह से? एगो बात छलै हिनका सब बतियाइ के, टाइम है? हाँ तऽ कहा ने, टाइम हबे कि खाइ जाइत रहलियै, कहा ने। कहलियै फेर ई पितैते नहि कहबै तऽ। नहि पितबो कनिया, कैला पितबो, कहा ने। एगो बात कहू तऽ। कथी? ई सब जब गांव पर है तब उ छनरपुर वाली दीदी एक बेर यहाँ एना करी पूरा गांव में, आ कतौ जब बेर मौका पर चलि गेलै तब तऽ यारो दीदी पूरा गांव में हिनकर नाम हंसा देतै। हे, कथी नाम हंसा देतै? आ कथी तू बैसा जे पूरा गांव में झूठे फूसे के जे है जे भाड़ा उठा नहीं, तऽ वही बात के लगे तू हमरा कहै छा? फहर्रा नहीं है भैया, हम सब अपना आँखों से कते दिन देखने छियै, हिनका विश्वास नहीं होय है कि नहीं तऽ एक दिन एकरा भोगऽ पड़तै तब। हे, कथी तू देख लेने छो कनिया अपना आँख से? छोड़त ना झूठे हम के। रहै छी घर में तऽ कुछो देखबे नहीं करिया, बहरा के लोग छै से तू सब देख लेला। तऽ ई घर में रहै है तब नहीं देख पाबै है, आ बाहरा में जे कोई रसलीला करतै तऽ लोक नहीं देखतै। हैं, कनिया जवान में लगाम दा, जे मन में उपजे से न बाजा हमरा परिवार के बारे में। हम सब तो चुपे छी भैया, ई अपन घर द्वार के देखो तो काल के दिन में जाके इज्जत नहीं बुरा दे दीदी। हे, हमें अपन घर द्वार के देखबे, तू अपन घर द्वार के देखा गा जा। हम तो देखबे करै छी अपन घर द्वार के, जाउथ। न त हम जा, तू जा ना। जाइ छी। रोक ले ला तू आ उल्टे हमरा कहै छ पितैथिन त ना, पितैथिन त ना, पिताई वाला त बाते कह देते ना लोग पिताते सनका बता नहीं त ई बात सारा हमरा गांव में कई आदमी कह देलक। जेना एकरे सबके जोड़ल छी तऽ हम खाइ छियै, जरने रहैया। यार, एते मुँह के जोर है, एते मुँह के जोर है, हम जन जनतियै तऽ एकरा जे विवाह करैतियै छौड़ा के। अखन जेना बुझाइ छै ना ओकरा बेटा रहियै। रे रे, सुन जा। अरे बा, आइए बैठल छा। एहि लेल बैठल रहू तऽ अथी घर में बैठे के माहौल कहाँ रहल देने छी? कथी भेल हँ फेरू से? आइ रो कनिया के कुछ कहबीही, हटबीही, डटबीही तऽ नहि हेतौ आँय? हो, कथी ओकरा हटिए डटिए, जानबे कर छो कला के जोर है, कोनो चीज हम कहै छी तऽ एते जोर से न बज जाए कि हमर बात के तर कऽ दै छै। हाँ, बात के तर कऽ दै छै। रौ, एना जे बेना जुति के जे चलल फिरे हो, पूरे गाँव में जे दुनू बाप के जे खिल्ली उड़बे हो, तऽ उ तोरा नीक बुझा रहल हौ? तऽ कथी कहै छै हमरा राति दिन हम मारिपीट करियै से कहा न तुम, राति दिन हम ओकरा कथी करियै? हमरा बस में न है उ। तऽ ने तोरा बस में हो, ने तोहर बात बुझे, ने हमर बात बुझे है, तऽ सब दिन एहने जे रहतौ। हो, तू अपना आँखि से कोनो चीज देखलो है? तूहू दोसरे कोई के सुनल बात कहै छा, हमहूँ दोसरे कोई के सुनल बात कहै छियै। न तू अपना आँखि से कहियो देखले छो, न हम अपना आँखि से कहियो देखले छी, तऽ ओकरा केना करबह? झूठे फूसे के फंसा देबह? ह, प्रमाण कुछो? सुनल बात तऽ सुनल बात बिक होइ छै। तू देखलो अपना आँखि से कहा तऽ कहियो, तब तऽ कैला मना बजै छा? हाँ, ठीके छै, आँखि से देखिया तहिया तलिके इंतजार कर, लेकिन एते लोक जे बजरै एक गोरा झूठ बजतै, लेकिन तऽ 50 गोरा जे कहतै तऽ 50 तऽ झूठ नहि बजतै। हे बाबू, हमरा माथा नहीं दुखाबा, सब कोई के बात सुनी सुन जेना बुझाय कि हम चल जाए घर से। से कहता घर से कैला जेबा तोरा कहियो घर से चलि गेला। अब केना ने गांव समाज में जाए तऽ गांव ओमहर के बुढ़िया, ओमहर के बुढ़बा, ओमहर के छोरा, ओमहर के मौगी हमरा लवली कनिया छलै एहन एहन बात कहता। उ देखने है अपना आँखि से आ झूठे के सुनल ओकर सुनल बात ओकर सुनल बात जे कहै तऽ बढ़िया लगिए, हमरा तकलीफ लगैत रहैया। तऽ ले लोग के ओहने जवाब दही, अखन मुँह तोरे जवाब दही। नहीं देखले छी तऽ एहन बात नहीं कह आ जे देखी अते दिन अपन अथी खट जाइले छोड़ कथी करबही तऽ अखन। हाँ जाइ छी, चला खाना खाइ ला। धो खेली जो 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 चला ने खा ली। हा ए हम नहीं जेबो, हमरा हवा में रह देना, कनी मन स्थिर हुआ देना। रा बैसा ये मन तू एकदम हवा में। बेचैनी भऽ गेल यऽ। आइए महेश। कहू ना। अहाँ सब दिन भेटै छी तऽ सब दिन कहै छी चिंता नहि करू भौजी, जनकपुर लऽ जायब, फिल्म देखायब, लेकिन खाली चोरीमे कहै छी भेटला। देखियौ अहाँके सब दिन तऽ हम कहै छलियै, लेकिन आइ हम पक्का अहाँके लेके जायब। देखियौ मोटरसाइकिलके चाबी माँगि के लेली दोस्त से आ दुनू को बैठ के चलै छी आ घूमि फिर के अबै छी की। चुपू ये, अहाँ तऽ खाली हमरा जिसकबैत रहै छी, घुमबऽ कहियो नहि लऽ जाइ छी, अखनो ऊपरे ऊपरे बात बजै छी। झूठ नहि बजै छी भौजी, सही कहै छी। ओहिके लागि अहाँके चोरीमे बोलैली हँ कि मतलब पहिले भेँट घाट कऽ लै छी, बतिया लै छी आ हम अहाँके टाइम देब, ओहि टाइमपर अहाँ आयब आ दुनू कोइ चलब ने। सही कहै छी बुआ ये। हाँ भौजी सही कहै छी। जनकपुर चलब और अहाँके जे चीज लेबेके है से लेब, जे चीज खाइके है से चीज अहाँ खायब। ये माय गे माय, छी उ छनरपुर बाली केना लूज छौड़ा जरे सटल छै। तब गाँव के लोग सब ठीके कहै छै, ई मौगी के तऽ चरित्रे ही नहीं है, छी। अहाँ कहली तऽ हम तऽ आइ जायब अहाँ साथे घूमऽ लागी, आ लेकिन नहीं जे अयली लेबऽ लागी तऽ ठीक वाला बात नहीं होत। ठीक है भौजी, हम अहाँ से वादा करी छी, अहाँ घरे जाओ आ रेडी सेडी हो आ 5 मिनट के बाद 10 मिनट के बाद जते मिनट के बाद अहाँ होइए टाइम मिलिए हमरा फोन करू, हम चौराहा पर खड़ा रहै छी भेल अहाँ चलि आयब की होतै। लो, हम जाइ छी अभी। आइ तऽ मौजे मौज है, जनकपुर जबै आ होटल में आई मोमो खबै, सिनेमा हॉल में जाकर फिल्म देखबै महेश के साथे। ओहनो गांव के आदमी सब हमरा पर ठिकिया लेने, अब गांव में भेंट घाट नहीं करे में बढ़िया होती की, अब शहरे बाजार में जाकर भेंट घाट करबै। अब के घास करते जाइ छै, बुढ़बा पुछते घास के लान लेलकै तऽ कोनो बहाना लगा लेबै। तऽ आइए सही में नहीं कुछो देखाइए। ए हम झूठ बजै छी, साफे ने देखाइ है। एहन ठोकर मरनाइ मरलकी ने से गिरलियै देवाल में, आइ के रोशनीये गायब भऽ गेलै। कोन कोन नहीं देखाइ है भैया? कनिका या बेसी कथी आँखि से देखती कि देखती तऽ एके रंग देखतै। होतै। की कहू हम कथी रही बिगाड़ने ऊपर वाला के। एक बात जानै छियै हे, जखनते जे हमरा ठोकर लगलै तऽ हमरा केकरो याद नहि आयल, सबसे पहिले अहींके याद आयल, बुझलियै? एते नहि याद आयल जे बाते छोड़ू। हेलो ये होशियार चंद आ रूपचंद दुनू के याउ न हमरा घरे, मर्दबा के सही में कुछो नहीं देखाई है। हाँ ये सही बात कहै छी बौआ। लू अहाँ दुनू के याउ, हम सब चीज व्यवस्था क के रखै छी की होते। लू बौआ रखै छी। लू गे माय गे माय, आब बाहर जाय पड़ छल तऽ लोको देख लै छलै, आब घरे में हमरा सबके बढ़िया लगतै। बुझलियै एहन एहन बात है। आब अपने ठीके से चलै छै, दोसर कोई ठोकर मारि दैत रहै छै, बुझलियै? हाँ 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 बुझ गेली। हे सुनू ना। हाँ। अहाँ है जब बैठल रहबै? नहीं, हमरा कनिका घर में धायब। चलू एम्हर या एम्हर हम लऽ जाइ छी कि नहि। ए हमरो एम्हर? या अगाडि बढ़ू ना। हाँ हाँ आइए कथी लागी हमरा बैठेने छी? हमरा खाए लागी दऽ देती आ हम चलि जैती उम्हर तऽ न होती, हवा में गाछी तर में धऽ देती तऽ हवा तऽ खैती कि ना। बाहर हवा नहीं बहे है। आय बाहर हवा नहीं बहे है। हाँ बुझाइए से है, बड़ गरम लगी है की कहू। कतऽ चलि गेलियै अहाँ? कहाँ छियै? ये या छियै कहू ना। नहीं उहे कहलियै आ कहलियै खाना उना कथी बनेलियै आइ? खाना? हाँ दालि भात। अरे बा मर्दावा जकाँ बजै छियै। हम गला एना पकड़ लेली तऽ मर्दावा लेखा आवाज निकल गेल। दालि भात बनल है। दालि भात बनल है? हाँ। तऽ दालि भात मात्र है? हाँ। हम तऽ कथी कहै छी, एक तऽ आन्हर भइए गेल, जहर मिला कऽ धऽ दियौ खेते मरि जायत। कोनो फरक नहीं पड़तै, आन्हर रहो तैयो आ जिंदा रहतै तैयो, देखेबे नहीं करी कुछ तऽ कोन फरक। अहाँ ओकरा से एंजॉय करू ना। दिमाग खराब कइने अभी। हाँ बात तऽ यहाँ ठीके कहलियै कि हमरा तऽ आजकल खानो न रुचि दैत रहैया। बजबो न करै छियै। ये बजै छियै अहाँ लेखा भाट बनि जाउ हमहूँ। आँखि लागि गेल अहाँके की? तब सुतू नहि। अहाँ तऽ सुति रहू ने तऽ सुति रहू। अहाँ मालूम है अहाँ जे सुति रहै छियै तऽ नींद हमरा पूरा भऽ जाइत रहैया। कथी गिरल? ये नहीं कुछो गिरलै। ए ए नहीं धरफड़ धरफड़ करी तऽ हम कहली कोनो बिलाइ तिलाइ घुसि गेलै कि कथी। आब अहाँ बजबे न करू, एक रत्ती कोनो चीज कहै तऽ अहाँ दिल पर लऽ लै छी। हमरा से तकलीफ होइए बजी हम छी तऽ। ए ए बनबिलार सब ए ए ए। हाँ बाबू। हाँ बाबू के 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 ई सब के सब मौसी के बेटा कि मौसा है? कैला से क्यों होई तो चुप चुप कनी बस्ती तो नहीं होता। ए ए रे सार रुक रुक सार असगर बा रे कुछ देखेलो कि नहीं? ए ओकरा कथी देखती आना रही त आनर है। हाँ। आइयो देखा जमा आनर पानी। हाँ आया देखा गए गए हम आनर छी नहीं गे, हमरा नहीं देखाइया। चक्कर लागे चला। अरे लगा दही ना सार वही लगा सुन। तू ठोकर लागे छले ठोकर गे तोरा तोरा पकड़े के लागी हम आन्हर के नाटक छली कहने। हमरा एते लोग रहल कहित त हम विश्वास न रहली करित। आइ तोरा आइ के सामने में देख लेलियौ कि तू केते पानी में छे। आब तोरा एहि घर में रहे के कोनो जरूरत नहीं। ए घर लगी हमरा घर से निकालिए बाबू एकरे पठा। ए बाबू ए घर लगी हम नहीं गोर हम काम के करते। कथी, ए? ए ए घर लगी थी। चल। अरे ठीक नाटक खेला बेटा रे, रे ठीक नाटक। आज जे तू आन्हर के आ नाटक नहीं रहती केने तो अपना सबके इज्जत प्रतिष्ठा एकदम पूरे बर्बाद भ जेतियो, नाश भ जेतियो। भगेबे कर भगा।